कृपया ध्यान दऽ कऽ देखल जाय। ई आदमी सबके भीड़ एहि चौरी में रहल एकटा इनार के अवशेष के देखबाक लेल लागल अछि। धनुषा के प्रसिद्ध क्षीरेश्वरनाथ महादेव मंदिर के पूर्व उत्तर दिस जलाद नदी के काते में पोखरिये पोखरी के बीच में एकटा एकदमे पुरान इनार के अवशेष अछि। पोखरी सब माछ पालन सहितक विभिन्न प्रयोजन के लेल खनाओल गेल रहितो उ इनार पोखरी सबके बीच के उ इनार के अपने एकटा इतिहास अछि। इनार के चारू कता रहल सुनसान ई चौरी एक समय एकटा बस्ती छल, मुदा 2045 साल में जलाद नदी में आयल बाढ़ि सँ सम्पूर्ण बस्तीये दहा देलक आ बस्ती के सम्पूर्ण स्थानीय सब विस्थापित भऽ गेलै। एखन ई ठाउँ एकटा चौरी जकाँ अछि जतऽ माछ पालन के लेल पोखरी सब खनायल गेल छै, तऽ प्रमाण के लेल ई इनार के अवशेष बाकी छै ओहि बस्ती के लेल। हाँ, हमर सबके साउस कहै बरो एहन गाँव रहै बरो छेनी पोखरी नाम रहे। कोन गाम? छेनी पोखरी? छेनी पोखरी नामे रहे गाँव के। तऽ की भेलै, की भेलै? दिवागर कथी कहै, कथी से कहै? दिगम्बरपुरिया है, आ ई भेलै हिछा। तऽ गाँव रहै तऽ की भऽ गेलै गाँव? कते लोग रहैत दहा रहै गेलै। पहिले? सब दहा गेलै। कते लोग के गाँव आदमी रहै? बचि गेलै आ गाँव दहा गेलै। एक। ई धार छलै, ई पोखरी सब तऽ हाल हाल खनायल, एना कऽ, एना कऽ। ई जते हम पोखरी देख रहल छी सबमे गाँव छलै, बस्ती छलै, घर छलै। एहिमे छलै बस्ती कहाँ दुना। एहिमे छलै। जे इनार छै तऽ सदियो काल से इनार कते छै। गोटा के बस्ती हेतै ताहि समय? एगो टोला रहै, आब कते गोरा रहै। 100 सँ लऽ कऽ 150 घर परिवार धरि के बसोबास रहल ओहि बस्ती के नाम छल क्षीर पोखरी। ओ बस्ती तत्कालीन दिगम्बरपुर गाविस के वार्ड नंबर 2 में पड़ैत छल, मुदा 2045 साल दिस राति में एकाएक आयल जलाद नदी के बाढ़ि सँ पूरे बस्ती सखाप कऽ देला के बाद स्थानीय विस्थापित भऽ गेल आ एखन सखुआ बाजार के नया टोल में ओ सब रहि रहल छनि। पूरे बस्तिए दहा कऽ लऽ गेल ओहि बाढ़ि में, मुदा कोनो मानवीय क्षति नहि भेल, एकटा सुखद पक्ष छल। स्थानीय सब एखनो ओहि घटना के नहि बिसरल छनि। खूब पानी भेलै, तटबंध के व्यवस्था नहि रहै, तऽ या की कहै है ओ रजे के पाली रहै, ओहि सब हिसाब से जलाद दहेने रहै एकरा? हाँ, जलाद दहेने रहै। कते घर परिवार कहलियै, कते लोग के हेतै? 100 घर के बस्ती रहै। ओहिया एकटा थानो छलै पहिने। हमसब बहुत ओहि गाँव से बहुते हटि कऽ एन्हर अबै छलियै या तब एन्हर भैंसी तैसी हमसब चढ़बै छलियै। घर के बस्ती रहै, एकर नाम छेनी पोखरि छलियै। हाँ, ओ 2000 कतेमे करीब 20-25 वर्ष पहिने बाढ़ि जे एलै ने, ओहिमे 25 वर्ष पहिने ही जे बेरमे बड्ड पानि भेल रहै, 87-88 के बात, 1987 ईस्वी के 87 मे तते पानि जे भेलै तऽ ओहिमे पूरे राते रात काटि देलकै। आ उएह राते रात कटलाके बाद एहिके आदमी सब चलि गेलै एन्हर, आरो सखुबा चलि गेलै, आरो ओहि गाममे चलि गेलै। ओ कथी छै ओ? कोन इनार? ई इनार छलैया। आ ई इनार डगर छलै एना एनी उतरे दै छलै, आ डगर के काते में पहिने इनार रहै छलै पिए वाला ने, वएह पिए वाला पानी वाला इनार छलै। एखन ओ क्षेत्र क्षीरेश्वरनाथ नगरपालिका के वार्ड नंबर 8 में पड़ैत अछि। इनार काते में गाय वस्तु सब चरा रहल पड़ोसी गांव के एकटा महिला समेत ओ घटना सत्य रहल बतबै छथि। ओ कहै छथि जे हम अपन साउस ससुर के मुँह सँ सुनने छी जे एतऽ एकटा बस्ती रहै, मुदा राति में आयल बाढ़ि सँ पूरा बस्ती दहा देलकै। इनार देखऽ स्थलगत रूप में पहुँचल पत्रकार सबके एकटा समूह के देख कऽ दौड़ैत आयल दिगम्बरपुर के बाल बच्चा सबके समेत ओ घटना याद अछि। स्थानीय पत्रकार द्वय अजय शाह आ विजय शाह समेत ओ घटनाक विषय में जानकारी करबैत घटना सँ सीख लऽ कऽ एखन के नया पुस्ता पर्यावरण संरक्षण आ चूरे दोहन रोकऽ के अभियान चलाबऽ के चाही सुझाव दै छनि। छेरी पोखरी भनेर एउटा गाउँ थियो, यहाँ करिब करिब 150 परिवार राम्रोसँग बसोबास गरिरहेको, नदी नै छेउमा भएकोले खेतमा सिँचाइहरूको राम्रो सुविधा भएको कारणले यहाँको उब्जनी पनि राम्रो थियो त्यतिखेर। तपाईँको 2045 सालमा जुन बाढी आयो, रातारात यो पुरा गाउँ नै बगाएको अवस्था भयो। तर संजोग कस्तो भने त्यतिखेर मानवीय क्षति चाहिँ भएन। कस्तो ऊ भयो कि एकजना मान्छे चाहिँ बगायो, बगाएर गए पनि ऊ चाहिँ पछि निस्किन भ्यायो। अनि अहिले हामीले यो बस्ती यहाँ थियो भनेर अवशेषको रूपमा यो इनार मात्रै हेर्न पाउँछौँ। यही इनारबाट पानी खान्थे, यहाँसम्म माथिसम्म यो जग्गा थियो। अहिले अब हामी अगाडिमा छ यो अवस्था होइन। अनि यहाँका बासिन्दाहरू चाहिँ अहिले क्षीरेश्वरनाथ नगरपालिकाको वडा नम्बर 6 सखुवाको नयाँ टोल भनेर छ, त्यो यहीँका सबै बासिन्दा गएर त्यहीँ बसोबास गरिरहेको अवस्था छ। अहिले हामी ती बासिन्दाहरूसँग भेट्यौँ भने ती कुराहरू कसरी के भयो भने ओ इनार देख किया पहुँचल पत्रकार सबके समूह। सम्पूर्ण खेत एकटा चौरी जकाँ देखल जायवला ओहि क्षेत्र के विषय में एखन के पुस्ता के शायदे बुझल हैत। खास कऽ कऽ ओहि ठामसँ बाहर के लोक के तऽ साफे किछु बुझले नहि छै। गैर सरकारी संस्था सेव द चिल्ड्रेन के आयोजना में महोत्तरी के बर्दिवास में बाल बालिका पर्यावरण आ युवा विषय में मधेश के पत्रकार सब संग कयल गेल कार्यशाला गोष्ठी के क्रम में पर्यावरण के विनाश, चूरे दोहन आ जलवायु परिवर्तन के संदर्भ में ई संस्था पत्रकार सबके ई घटना आ ई क्षेत्र के अवलोकन करबौने छथि। 2045 साल में बस्ती सखाब होबऽ जकाँ दर्दनाक बाढ़ि के घटना भेल रहितो चूरे विनाश रोकऽ के लेल आ पर्यावरण बचाबऽ के लेल एखन के पुस्ता कतेक सक्रिय आ सचेत अछि एहि बात के पुनरावलोकन करऽ समेत ओ घटना पत्रकार सब समक्ष ताजा बनाओल गेल सेव द चिल्ड्रेन के अभिलेश कुमार कर्ण बतबैत छथि। विशेष गरी यो मध्य प्रदेशभित्र रहेका पत्रकार साथीहरूलाई यो वातावरण र यो चुरे दहन र त्यसमा पनि बालबालिका र युवाहरूलाई कसरी समाहित गराउन सकिन्छ र त्यसको ज्वलन्त उदाहरणको रूपमा हामीले काम गर्दै गर्दा यो जुन यो अहिले हामी क्षीरेश्वरनाथ नगरपालिकाको यो ठाउँमा आइपुगेका छौँ। यो ठाउँको यो किन भन्दा नि हामीले रिपोर्टिङ गर्दा अथवा बालबालिकालाई हाम्रो प्रदेशमा एकदम प्रत्यक्ष रूपमा यदि कोही कहीँ देख्नुपर्ने ठाउँहरू छ त्यस्तो छ भने खोला नालाको उत्खननहरू त एकदम राम्ररी नै देखेका हुन्छौँ, तर यो गाउँ नै विस्थापित भएको उदाहरण हाम्रो प्रदेशको लागि पनि यो भोलिको दिनमा यो पत्रकारिता क्षेत्रमा काम गर्ने साथीहरू होस् अथवा बालबालिकाहरू अथवा युवाहरूलाई पनि यदि त्यसको असर कहाँ परेको छ, कसरी परेको छ भनेर प्रत्यक्ष रूपमा देख्न र बुझ्न मन लाग्यो भने चाहिँ यो ठाउँमा चाहिँ आज हामी चाहिँ लिएर आएका छौँ। यहाँको इस्यु पनि उजागर होस् र मध्य प्रदेशमा यसको प्रत्यक्ष असर चाहिँ अहिले नै देखिसकिएको छ भन्ने हिसाबले पनि यो आजको पत्रकारको भिजिट चाहिँ हामीले यहाँ राखेको। ओ चुनाव, विश्वकप सहितक एखन के कृत्रिम आयोजना सब जै किसिम से मीडिया में व्यापक रूप में चर्चा में अबैत अछि, विश्व के संकट में पारि रहल पर्यावरण विनाश, चूरे के दोहन सहितक विषय सब प्राथमिकता में नहीं पड़नाइ मानव जातीय के लेल खतरनाक साबित होबाक हुनक कहब अछि। ओतऽसँ विस्थापित भेल घर परिवार के नया पुस्ता सबके ई घटना याद भऽ सकैए, मुदा यदि ई घटना हुनका सबके याद अछि तऽ एखन के पुस्ता ओकरा केना कऽ लऽ रहल छै, ई बात मीडिया के प्राथमिकता में आबऽ पड़बाक, नहि तऽ सम्पूर्ण समाजे विनाश दिस जा रहल कार्यशाला गोष्ठी में मुद्दा उठाओल गेल छल। ई घटना तऽ एकटा उदाहरण मात्रे अछि, मुदा पर्यावरण के विनाश आ चूरे तथा वन जंगल के दोहन सँ एखन एहन बहुते दर्दनाक बाढ़ि के डुबान के घटना सब भऽ रहल अछि, मुदा तैयो मानव व्यवहार आ मानव आचरण नहि सुधरि रहला के कारण मानव जाति आ विश्व समुदाय संकट दिस जा रहल अछि। ई विज्ञान प्रमाणित कऽ देने बात अछि। समाज अज्ञानतावश कऽ रहल थप लापरवाही आ चूरे विनाश सँ तराई मधेश के भविष्य संकट में रहल करीब 3 दर्जन पत्रकार सम्मिलित प्रदेश स्तरीय ओहि कार्यशाला के निष्कर्ष छल। एहन संवेदनशील घटना सब आ मुद्दा सब मीडिया के प्राथमिकता में पड़ऽ नहि सकलक, जनता के समय में सचेत कराबऽ नहि सकलक तऽ भविष्य संकट में रहल कार्यशाला में छलफल भेल छल। कार्यशाला गोष्ठी में वरिष्ठ पत्रकार सब घनश्याम खड़का, अजीत तिवारी सहितक सब ओहि विषय में संचारकर्मी सब उठान कर सकयवला मुद्दा आ समाचार सबके विभिन्न आयाम के विषय में कार्य प्रस्तुत केने छल तऽ अंतर्क्रिया केने छल। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।